हाँ कि मुर्गा तो बनिए रहल है आ पतरका चार के भात बनेबे केलिए है आ दुनू प्राणी खैबै आ बम बम करबै नहीं यो हमरा तऽ जी से पानि टप टप चुए है कि कहलहुँ कि कखन खा लिअ उतरतै ने भूजल में से निकाल दू नहीं नहीं जखन उतरतै तखनिए बासमती चावल सने खेबै बुझाइ हे चाचा चाची कुछ बना लहले गम गम को लहले जाइ छै देखै ला हम्म। चाचा हो हो चाचा आ की बात नीक जकाँ भूज कथी बनबै छै गो रे नहि देखै छी चिकन बनबै छियै मुर्गा हाँ अरे तुलबेनी मुर्गा बनबै छै गो बुझिया किया ए, तोरा कालिया। आँखि में मोतिया बिन धैले हौ तोरा सुझाय नहि रहे हो कि मुर्गा बनि रहल है आ जखन ते नीक नुक सामान बनाबै छै तखन ते तू नीचा उतर के चल चाची ये एगो एहिमे छै लेग पीस दो दिया ना अखन खा लै छियै लेग पीस खैबी हाँ। मुंह के तो सुनर एने तो एने नीचा की? लेग पीस खैते हमर बौआ हाँ। बड सुंदर लागै छै चाचा चाचा देना देना रे रे बाप के कभी कीन के आनि देतो से नहीं आय हम सब आनै छै तऽ आबि जाइ छै जेना सझिया रहो हैं? जो ना कहे कि अहाँ हमर बा- शांत रहू हम एकरा मुर्गा आ पतरका चार के भात अखन ते खियाबै छै अखन ते खियाबै ये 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 चाची आ आ आ आ बाबू पठा बना बाबू आ आ मुर्गा खैतन आ भात खैतन पेट में कछु रोग मन रोग नहीं करा देबो तोरा हम आय की भेलै की भेलै की बचिया की भेलै हैं? मुर्गा आनि दियौ मुर्गा खायत बेटा हां अरे धिया पुता के मारै छी कैला मारै मारै की आरती उतारब अहाँ के बेटा के लाइट अहाँ लगे कतौ माला। जाइ छी तऽ अपना बेटा के किए नहि संगे लेके जाइ छियै आँय? जलमा के छोड़ देलियै की जो हमरा आधी आदमी के खाइए सोध के देखो हमरा साथे जवान नहीं लगा कह दे छियै अगर हम मुर्गा बनबै छियै कुछ तो अपना ला बनबै छी तऽ कैला आबैया मांगै ला हैं? कथी दऽ देलियै या दऽ देलियै अहाँ सब दे देलियै। डरना में तऽ होय नहीं हा लेकिन लाइट मरल जे तुरंत मार हाथ उठ लगे जाए हमरा लाइट जे लाइट से मरल कहो आ, आ, अगर लाइट से बचल नहीं अगर मुर्गा जे मांगे ला आइते तऽ यहाँ छोन्नी लेके हम मुंह झरका देबै दुनू में बेटा के छोड़ू ना हमरा चिल्ला के मुर्गा मांगे ले तो छोड़ू ना जब नहीं देलियै तऽ अहाँके मारू के कोनो हक नहीं बना कैला मारलियै लाज नहीं कनको भेल लाज नहीं भेल छोट बच्चा के मारै छियै लाज हम काटी में टांग के घर में धो देले आई छियै मारल के हमर घर वाली की कऽ लेबै हाँ, हाँ। की कऽ लेबै मरलक तऽ हम की करबै अरे करे वाला करे है नहीं देखै नहीं छियै दैबा तेहन ने डांग मारने है कि बियाह के कते साल भऽ गेल अखन तक एगो धिया पुता नहीं भेल हँ इएह चाल छी आइ के धो छी तू हमरा उलहन पड़तर देबे हमरा बाल बच्चा न होइया त आइ अपना जलमैले त कोन अच्छा बेटा हो अपाहिज बेटा हो टांग टूट देखे ने टांग में अपन केना केहनो है ना केहनो है तऽ हमरा खानदान के चिराग है ई। केहनो है तऽ हमरा हाथ गे मुसरियो नहीं हम गिरे आइन पर बेटा जलमेबै तोरा से खा देबो आँख के बीच में टा देबो गे दोचिया देखे नहीं छी करे नहीं छी गरीबी छायल है रंग बिरंग के चीज खाइ छी मुर्गा रे मीट रे माछ हो जे जे मन करो से से खो खाए के रह जेबे लेकिन जिंदगी में ना कहियो संतान के अखन देखबे जे दोसर बेटा बेटी के कल्पाबै छी सबके संतान के हमरा धमकी देवे छै धमकी भाई अखन चाहबै तऽ अखन हमर घर वाला नंबर लगा दे दिया हम तऽ चाहबे लेकिन नहि हम करै नहि छियै। चाहै छियै कि चाहियो बाल तऽ बच्चा लाइन हो। लगा देबै। अखन हमरा आ खाय उलहन पिए के पड़ता उमर है खा के उमर अखन सब दुनू पर अखन तऽ अपना आरके खाय खिलाय के दिन है ताहि दुआरे धिया पुता नहि लै छियै ई धिया की पुता कोनो बुझता बड़ी बात है जे एक चुटकी का कमाल छै तुरंत में हम बेटा बेटी जन्मा के तोरा देखा देबो गे कथी खेला छै ना तें दुआरे गालियो के जने ते हमरा नहीं देलके ना मुर्गा तो नहीं ते ओकरो नहीं कुछ दे आपके हाँ, हम लोग मुर्गा आइन दे हाँ, बाबू रे मुर्गा हम कहाँ से आनि दिअ हमरा पास अखन में जब पेतिया जे एली जे लग नहीं एला मत के पेठिया से एलियै तऽ मुर्गा कहाँ हम तऽ ई कोबी सब लऽ कऽ एलियै बाबू रे देखी ने फूल कोबी आइए देखो ये फूल कोबी ई जब तोरा आने में पैसा चलो मुर्गा नहीं खरीदला फूल कोबी बन्धा कोबी ई सब ना 10 रुपये 15 रुपये तरकारी फरकारी देलकै ग ताहि दुआरे लऽ लेलियै कहलियै 2-3 साँझ होइत रहतै। बैगन से छै और मीट मुर्गा तऽ बुझबे करै छै कि कते महग छै और हमरा पासमे पैसा कौड़ी नहि यऽ तऽ हम कहाँ से ला के देब और ओनाहितो भी बाबू के कहे नहीं छी पैसा भेजे ला। कहबो जे करबो तऽ तोहर बाबू कहाँ से पैसा भेजथिन? हुनको पास तऽ पैसा होइके चाही ने भेजेके खातिर। हुनका तऽ ओतऽ काम काज नहि लगै छै तऽ कहाँ से पैसा ओ भेजथिन। मांगे एगो बात कहियो, हमरा बड़ चोक लागल है, गन मुर्गा के तू माछ के तू लंग बिलंग के चचा बनबैत रहे, पलचुआ गुना माछ बनेने छलै, नहीं देलक हमरा। हे भगवान, कि हम करो हर चीज ला हमर बेटा तरस कर जाए है। मीट मुर्गा कोनो खाए पिए वाला सामान हर चीज ला तरस करे जाए, लेकिन हमर तो जे दियाद नहीं चाहिए से कनि कोने बुझे कि धिया पुता कनि देखे ले हाथ एक रति दह दे छिए, से तो वो भी नहीं करे। हम मारे पीटे ना में तुरंत हाथ गोर उठ जाए तुरंते। काली की यौ। हाँ कहू ना। खाय के हमरा बड मन करैया, भुजल में से खा लिअ। केहन छी ऐ चढ़ले पर से खायब? किया कि हमरा मुंह से पानि छूटैया। कोई बात नहीं, आप भैये गेले लक्षिए गेले, दियो धनिया सब दियो आ जल और दियो आ फटाक सीन जे है से खाना निकालू आ दुनू प्राणी खेबै। हाँ, हाँ, देखियो ना बड नीक बनल। सेंट जे मारे है से पूरा अंगना गम गम करे है। सुंदर आवे है यो, हमरा तो लगे है कि अपन अड़ोसी पड़ोसी सब जाग जेते अपन मीट के गमक सुन के। रोज माछ मांस आ मुर्गा खाइ छियै बुझलियै कि ने, कोनो चीज के कमी है? आयो, केकरा से कम? कोई जे हमरा उलहन परतर देतै तकरा हम बात हम तकर सहन करे वाली छियै। हम तऽ कहै छियै कि हमरा नाइत कोई खा के देखाबो, अगर खा के देखा देतै ना तऽ बुझ जेबै कि हाँ बम्मा वाली अहाँ जाके हमरा जाहि कि केना खेतै रे, कमाइ छियै अहाँके घर वाला कमाउआ छै तब खाइ छियै ने। आ दोसर दोसर हमरा जकाँ कमामे सकतै? हैं? खाय पेतरे मरि रहल नहीं देखै छियै। हाँ, से तऽ सामने में देखै एक छियै। साँझ खाय आ एक साँझ उपास पड़े, कतऽ से उपास? कोढ़िया छै बुझलियै ने, कमाइ में सकतै घर वाला एकर तब ने देतै। अरे छोड़ू ना, दर दिया से की लेना देना है, कितनो दर दिया के करबै तऽ अपन नहीं होते, ताहि दुआरे देर दिया से मतलबे नहीं रखे के। लेकिन उ अपना घर लेकिन एगो बात हम अहाँके कहि दै छी बुझलियै ने, कोन चीज? हमरा एगो बात के बड़का दिक लागल है। कोन बात के यो? कहला जे धिया पुता नहीं हेतौ, एहि बेर चिकन खिया के अहाँके हम जे है से धिया पुता लौट कहिए। हाँ, ओहो से नहीं होते तऽ एक क्रेट अंडा खैबै आ तब देखबै पटाक सना हम बेटा नहीं जन्मा देलियै। मर्दाबा छी तब मर्दाबा, देखते अहाँके खाली। की बुझा पड़े? हाँ। देखै छी माय अपने सबके ताना मारे, देखै छी ना। कोई बात नहीं बाबू, हम मारा दह, तू ओकर सबके बात पर ध्यान नहीं दह, नहीं दह ध्यान। जहिया पैसा करी होते ना अपन बेटो के हम चिकन आनि देबै, मच्छी आनि देबै, सब कुछ आनि आनि के कीन कीन के खिएबै, अंडा रे सब कुछ आनि के देबै। अखन हमर बाबू सुति रहतै, माय गे, सुति रह। जी चे पानि गिलैया। बाबू अमर नहीं तक सुति रह, मुँह झाँपि के सुति रह। गम के कन छियै। अरे कोई बात नहीं, कथी करबी गम कही तो दह दे तू एगो पीस नहीं दे वाली तऽ छौ। किया बनबे तऽ ओने जाके बनेतै चेन्नई। तू ओकरो घर ने छै तऽ कहाँ जाके बनेतै? तू आँखि बंद कऽ सुत, ओकरा हम कुछो नहीं कहि सकै छै। तू सुत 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 रह सुत। कहली कि मीट तऽ बनि गेल या, एक बार खाली चीख के देखियौ ने केहन बनल छै। ए दियो ना, रह दियो, पहिले टेस्ट करो। अरे दुनू हमहूँ प्राणी। खैबै सैया खैतै, अरे हमहूँ खैबै सैया खैतै, मुर्गा बनाय लेलियै ना। लिए। हम नहीं खायब अहाँके हाथ से। अच्छा पहिले हम ही खायब हाँ, ना। पहिले अहाँ खाउ। अरे चदरा में गदरा मचाई देबै ना, अरे चदरा में गदरा मचाई देबै ना। कोई बात झोर नहीं। ललियै, झोर ललियै। ए, रुकू ना, नमक कनि कम बुझाइ है बुझलियै। अरे दऽ दै छियै। छुति रहली, नींदो नहि होइए अच्छा लागे, खाली पेट छी छै। हम मुर्गा देख लेलियै तखन छै मन चतल पतल कऽ लैए। बाप रे बड़ मजा आबै छै अहाँ हाथ में, मजा जादू किए यऽ। नहि अयतै? जादू यऽ अहाँके हाथ में। हमरा हाथ में तऽ जादू किए नहि रहतै यौ, एहन दिलदार घर वाला जे मिललै। के छै रे, के छै? चचा चचा चचा। रे सरबा, तोरा लाज शरम नहि होइ छौ? हैं? पानि गिल गेलै ताहि दुआरे कहै छै चचा। ए ए ये देखियो, जी से देखियो पानि पहिले गिर गेलो, तोरा दियो खाय ला, खैबो? हमर माय हाँ सुतल। तोर माय सुतल हो ताहि दुआरे तोरा मीट भात खिया दै छियो। हाँ, चला आ के। तू हो जाके सुत। हाँ चला के। अरे दियो ने कर देने से मीट। कथी के होइल लगना खाना बौआ? गे माय गे, गे हाय, हमर बेटा के किया मारै छी? हिम्मत किया? हमर बेटा के किया मारै छी? हाथ को मार दे छी होया। हे, दूर रहो हमर बेटा से, दूर रहो, ये रहो। हां, तोर बेटा बेरी बेरी आबे। अहाँ सनक सनक आबै छी, लड़ाइ करबै, लड़ाइ करबै। लड़ाई हम कर से अहाँके बहु करैया। हमर बहु करे है? मुर्गा खाइ छियै तऽ कैला आबैया बेटा अहाँके? हैं, ओहि राति में उठ उठ के जे है सरवा पाछा से दुनू प्राणी के लाज शरम कनिको होय है कि नहीं होय है? होय है कि नहीं होय है? हैं, जाइ छी अरे मारै ला। एते तऽ दुश्मन ने दुश्मन के करत, तब तऽ यहाँ अपन लोग के हमरा सबके करै छी। अब आइ के अरे ऊपर से तोहर बेटा हमरा लंग आबे मांगे ला आ तू हमरे बदनाम करै छी। आइ हो हमर बेटा मांगाबे, कनिको लाज लिहाज कर। अपन दियादनी के बेटा हो तो ओकरा बैठा के खियेती ये धनिया। ये अपन को है, ई अपन है। अपन अखन तक तू कहली कि तू बझनिया छे, तू बछड़िया ने पैदा कैले, तो हम तोहर अपन कहां से? हम तो तोहर दुश्मन भेलियो। तो एहि चाल पर तो सब दिन दुश्मन रहबे करबे आ कहियो धिया पुता के आंखि नहि देखबे जे बेटा के धिया पुता के बात करै छे। अखन मुर्गा खाबै आ काल अंडा खाबै आ छल सना बेटा तोरा देखा दे जो पैदा क के गए। अहाँ की करै ला चाहै छियै? झगड़ा करै ला चाहै छियै? मिर्जाइया, हमरा यहाँ सबसे नहीं लड़े के या आ सबसे बेसी ओकरा हम की कहियो? तोरे नहीं हम लड़े मारू, के तोरे या। मारू, तोरे बीच में नहीं नहीं सुनै छियै। देखलियै ने, अपने से गलती करे हम। अहाँके जे ओते माछ हमरा से सुनू, अलग। अहाँके जे ओते मुर्गा मीट आ माछ खिबै छी तऽ नहि सकै छियै? आँय, ओते जे पहलवान बनेने छियै, दैती ओकरो। अरे अखन तो मुड़ी पकड़ के तोड़ देती, अहाँ के खातिर हम छोड़ देलियै। हमरा खातिर? हाँ। हम तऽ चाहै छियै कखन एकरा गर्दन दबोच दियौ आ अखन अहाँ दियौ। कहियो हम नहीं गर्दन तोड़ देले तऽ हमरो नाम बम्मा वाली। आब खाली आबऽ दियौ, ताहिके बाद तकर बाद एकरा हम बम्मा के खाबै छी। सुन तू, सुन, सुन तू। जब मना करे छै बीच पर नहीं जो ओकरा लग में, नहीं जो ओकरा लग में, त हमर बात तू किया नहीं बुझै मार दे, मार दे तू हमरा, मार दे। छी? अरे बेटा, अरे यार वाले ने गेलिए कि हमर बाबू के ब्याह है, तब ने हमर चाचा भेला, तब ने चाचा लाग के हम गेलिए। तू बुझे छी कि हमर बाबू के ब्याह, तू बुझे छी, लेकिन वो सब कनको जब बुझतो कि हमर भाई के बेटा या तो एना नहीं मारतो, नहीं पीटतियो, नहीं पीटतियो न हमर बेटा नहीं कानते। बुधिया, अरे सुति रह, सुति रह। अगर आनो आन के देखे है दुख तकलीफ में, हा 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 ओकरा दया आबि जाइए, लेकिन ई अपन भऽ कऽ एते दुर्व्यवहार करते हम कहियो सोच नहीं तो नहीं चलिए। एहन एहन व्यवहार करता है। हाँ? हमर बेटा बुधियार है, नहीं बदमाशी करते, नहीं ओकरा सबसे मांगते। सुत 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 सुत। देखलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलिए केहन हमर दियादनी आ दियोर छै? आँय, केहन छै? अरे एना तऽ दुश्मन ने दुश्मन के साथ में कर तेहन व्यवहार हमरा साथे करे, लेकिन एहन हमरे घर में ना अक्सर कर लोग के देखबै तऽ दियाद दियाद में नहीं बनत, दियादनी के दियादनी देखो नहीं चाहत, एनाहिते करत और अपन बाल बच्चा बड पियर करत, दोसर के बाल बच्चा के यह झरकायत। लेकिन कहल जाइ छै, अरे बच्चा तऽ भगवान के दोसर रूप होइ छै और बाल बच्चा अपन रहै चाहे दोसर के, ओकरा एक समान प्यार करियौ, कियाकि बच्चा ऊंच नीच भेदभाव रिश्ता नाता कुछो नहीं बुझै छै, उ तऽ बस प्यार बुझै छै। जेकरा जे जे बच्चा से प्यार माया केला ओकरा पासमे गेल आ जे दूध करला ओकरा पासमे बच्चो नहि जाइ छै, बच्चो नहि। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती हमर दियादनी और हमर दियर केला, हमर बेटाके एते सतेला, तेहन अपने सब कहियो नहि कर। कोई भी बच्चा रहे तऽ ओकरा प्यार दुलार कर, ना कि एना मारू।